कते दिनके बाद ई साग मिललै निमनसँ छौंकै छियै। जा मर्दबा तऽ साग खेबे नहि करतै, कथी करू? बोरी बना दू? घोर कथी बोरी बनेबै? जाइ छियै दालिमे आलू धऽ देबै आ चटनिए कऽ देबै। है कथी सुनै छियै? ये जेना बुझाइ आम गम के आम लऽ के आयल ग। के आम के बहिन? हमर सार लऽ के आयल ग से बात पूछै छी। सपना के देखैत रहै छियै आम लऽ के एलै कहि के। कहाँ कोई लऽ के एलै है आम? नहि तऽ से कहै छियै कि हमरा ओ 1 बीघा मे आमे के गाछी है तऽ नहि नहि आम के सीजन बीत जेतै तब सार कथी लए लऽ के आयल आम हमरा घरे? अभी तक आम नहि लऽ के एलै है। आँय? हमरा बुझाइ एहि बाजी आम ताम नहि भेलै नहि तऽ एको दू बाजी तऽ लोक आइले नहि भेलै। बेचऽ मे लागल है, पैसा निकालऽ मे लागल है। आम कहूँ नहि होतै सार, नहियो फड़तै तैयो ओहि गाछी मे 5 कुंटल आम होतै। बजानियो भक्ता खेलाय लगै कतौ फड़ल ई गाछी मे आम सब? हम कथी कहली अहाँके? नहियो होतै फड़ल तैयो 5 कुंटल होतै, तते बड़का गाछी से। हाँ तऽ फड़ल है ना तऽ जाओ बान्हि के लए आउ। नहि, लेकिन अहाँके हम जायब लाबै लए। नहि पठो देल कोनो बात नहि, साथ बेचो आ खाओ अपने। सब साल बढ़िबा हमरे नहिरा बाँस लगेने रहे है, कहियो 1 किलो आम कीन के नहि लबै। आ ओहि कंजूस सबके बेगारे हम हाथ रखबै छी। सब साल छोड़ा आम लऽ कऽ अबै छलै, एहि साल कैले नहि लऽ के एलै जे हमरा बात सुना देलक। एकरा से पूछै छियै फोन करि कऽ, कैले नहि आम लऽ के एलै? बुझित रहिए बुढ़बा कि सब साल हमरा दीदी ओए जाही पड़ी हब, तऽ हम कहैत रहे छियै कि आगा हमरा आम लऽ के पठा दा दीदी ओए, तऽ कहतौ रुक ना, आइ जे है काल्हि जे है परसू जे है। दिमाग खराब कऽ के धऽ दिहब। हाँ केना है? पानी में कथी छौ? दू भाई हम बे जवान भऽ गेल छी तऽ हमरा पर नहि ध्यान हो, सामाने पर खाली ध्यान हो। आय कहाँ न कथी हो? नहीं कथी कहली, बारे वाह, बहुते जवान भऽ गेल छी के। अरे ओना कला करे छै, कथी छौ से कहाँ ना? दे भाई तोरे सन सन के ससुरा में नहीं बास होतो। पानि पियला खोजला आय आ सामाने खोजले छा गाड़ी। केला प्यास लागि गेल छौ से? नहीं सुझाई हो तोरा, देखो तो कते रौदा उगल है, सार बुझाई हमर काया जरि गेल। तऽ हियान दियो, घर जेबे तब ने देबो। हाँ तऽ तहन केना पूछि देला? घरे जाके पूछता ने। बेसी रौदा लागि गेल। हो दादा ना, पानी में कथी छौ से? दे नहीं कथू है ता बात बुझा ना। देबो नहीं कल के केहन जरनिया मरनिया। साला चारो दिन से हम कोन चक्कर में लागल छी, पूरा न हो रहल हव केकरो आमो ताम के जा की बात? नहि कोनो बात। केनी जाइ छ तऽ? एनहर केनहर जेबै हम? ठीक है, तऽ एनी आवा न। जाइ छी घर। आवा न तऽ जाइया न घर, कनी ठंडा न ला न, देख छु गर्मी कते। गर्मी तऽ हेबे करे। बा कहलियो ह, गाछी तऽ तोरा हेबे न करो आम के। ओ बात तऽ तू बुझै छी। हँ, तऽ से तऽ हम बुझबे करै छियै। आ फड़लो नहि है चौरी में एको गो गाछी आम के? गाछी में नहि कि चोरी में नहि? चोरियो कऽ के रहलियै खाइत, गजे तजे पिए के बहाना गाछी में बैठ गेली, रखवारी करे लगली आ गाछी वाला चलि गेल कि तोड़ि तोड़ि के रहलियै खा जाय, बुझलो? तऽ एमरी तऽ मजरे जमे डहि गेलै, तऽ कतऽसँ खेबी? हँ तऽ केना, लेकिन हम कहै छी एक बरिस के दिन है आ न दुइयो 3 पीस खायब आम डेली के तऽ मन लागत? सर कीन के नहि होइयो खायल। तब ढोबो रहे के चाही ने कीन के आम खाए लागी। तोरो बात रहे छौ जे कहलियै नहि एलै हमरा ससुरारि से, हम बात कथी कहियो वएह लए। अच्छा तऽ इहे रहलियै हम तभी से पूछित कि ससुरारि से अलो कि न अलो, कि तू छुच्छे छाम की? छुच्छे छी। कहलियो तोरा भौजाई के, आब देखी करे है भाई के फोन की केना केलकै कि नहि केलकै। कहलू? हाँ कहलिए बात, आब देखी कहिया लऽ कऽ अबैया। आइलो हो तऽ कहीं तब कहले हो फोन के तऽ से तऽ तोहर हम नहि सार कहलिए हथिन। फोन कऽ कऽ हम तोरा भौजाई के कहलिए बात से अभी तक आम लऽ कऽ नहि एलै, सीजन खतम भऽ जेतै तब आयत। तऽ एना करा ने, हम कहै छियो जब होती भौजी कहि देले ने तऽ न होते पीछा हटो, याद जखुनते होती पड़ल भागल अबित होती तोहर सार। हमर बात बुझा, चला घर ही बैठी छी तोरे घरे। मतलब एलै नहि है ताले खाय के लागी। तब फेर हम यहाँ से अपना घरे जायब, हमरा घरे जाइत जाइत लागि जायत आधा घंटा रौदा में, आधा घंटा तोरे घरे बैठ रहब आ खाइए के जायब 2-3 पीस आम, तऽ कोनो दिक्कत? खेने बोला ने। नहीं कोनो दिक्कत, चल ना, ससुरारे के आम है तो 2 पीस खाइए लेबे तो कथी होते, चल। हाँ, ओना तो न जाए के मन रहे आ नहीं होते याल तब न होते तो भौजी जरे कनका हंसी मजाक कर लेबे आ चल लेबे, कोनो दिक्कत। चल चल चल। बड गर्मी लागि गेलो गे दीदी, डेंजर गर्मी है। बाबू के हम कहले कि हमरा गाड़ी लके जाए दा, त कदी कि नहीं जो खैसूस पड़बे से नहीं जो गाड़ी लके, तो हमरा नहीं आवा देलक, वही से हम गोरे गोरे ले आउ सात टेम्पुलो वाला उमरे उतार देलक। जब नहीं आवा देलको गाड़ी लके तो नहीं है त कैले केहन बात बजी छे दीदी के, हम नहीं तू तो आम के नहीं तो आई रे तो इतने आम लोग कथी होता, आई सरल सकल आम लोग चले ले नहीं एते। ये सरल आम नहीं, ये सरही आम है, ये ऊपर से देखे में लगी सरल आ एकरा कटबही नहीं त एकदम लाल आ खाइते मन तो बड मीठ लगी। अरे भाई तो हम छलिए त आम के गाछी कहां छले अपना बगान में? गे दीदी तोरा गेला के बाद अई आम के गाछी लगेलकै, एते जल्दी फल लगलै। अमोला वाला गाछी है, जहिया से लेल की तहिया से फरी है, एकदम खाइते मजा लगे, खाई ने एगो रे। हम कथी खा, एगो जरला आवाज है ओकरा दिए पड़ते पहिले। कत चल गेलै जरला हवा, केन गेलिए खैतिए आम, ई आम खाती भाई एक ढकिया बात हमरा कहलको ये भोरे भोरे, कथी कहै छ दिहन सार के सब मूर्ति अपन। अरे आई बाजे आम नहीं फरलो बिया, आय आम नहीं फरलो ये जितने लोग ले गे आम तो फरल छलै, ई बाबू लेट क देलकै, जे बीच में जे कनी मनी खसलू नहीं बिहार रहली त हम कहली लाबा बाबू हम लके जाइ छी दीदी होइया, त कहलकै रुक 2-4 दिन, त आब हमरा जे देतो से नहीं हम लके अबो। बेच लेना हेतै बुढ़बा, हम बुझै छियै ना, ओहिना घर में तो ना पैसा के कमी छलै ना, बेच लेलकै ठीके केलकै। हम कहबै नहीं फरले बस एतो ना के नहीं फरले गाछी सब। हां का हो अब अइतै तब ना, गेल है टोला पे घुमै ल कत जेतै। शहर के 5 किलो नहीं बना दे छी, बेसी घुमित रही ओ पंच बनले है अपने बनेते ओकरा कथी जाइते तो छी रो। अब भौजी जी, भौजी बैठ होइला, बैठ होइला कि चलबा खाना है भौजी? केना जेबे भौजी ला, कथी कर होते नहीं ला तो कथी करल आएला? तो तोरा हम कहलियो कि हमरा घरे आम नहीं आले, तैयो तू ये ले आ। आयो ये सब खाइ छो तू सब, देखो तो हम नहीं खाइ छी। ई पत्ता बकरी के खाए वाला है, ई मोटका मोटका घास भैंसी के खाए वाला, तो भैंसिया रखने छी हमने रे, वह तो रे आप बोले ठीक है, एकरा एने प्रोटीन सब दे दो, बोलावा ना तो कान रह गेलो कनी ये बात। पहिले हम बोलबी ये भौजी ई सार जना भुल्ला बजी घर में आ न त गेले की रसार भुल्ला छ रे। ओए ओए क्या चीची आयल है? आइ भुला है यार। हां अइले हमर भाई आम लके। ए चलते हो चलते हो भैया सोमगला बदमाई। सुनो ना भौजी, सुनो ना कथी कहै छै? कथी? जब चले अली भुल्ला आम लेके रे आम लके नहीं गेले, हाल समाचार बुझाइ ले आइले या। हम ना सुनली, हम ना सुन अली अकेला लेके आ त चट दानी ओकर काटू ना मुंह आ धरू ना पानी में लाउ ना, 1-2 दर्जन तो आठिया सुधा घोट जल्दी अभी लाउ ना। 1-2 दर्जन हां तो दियो ना, मुंह काट के दियो, आंखें सुधा घोटते पानी में खदर खाले दवाई नहीं चबाते, जल्दी ला खाना लगी होय लाउ ना जल्दी। आ सार गोरो लागे नहीं हेतै, कतेक ना भेलै नहीं भेलै। ऐसा घरे में रहबे आयु सार घरे में की सार हेबो करे मुगिया खने केसरा सारे के दिन सर पेरा त बिजली हम लक एते ऐसा गोर के लग दीजिए जाके ई सार तू छो हमर जीजा की है? देखी देखे ना बोल देलो कि हमका जीजा जीजा के भाई के होतो तरह है लगा जल्दी गोर लाग न ला सार त कथी भ गेला हमर भाई आप लाग दे बता। खुश रहो भुल्ला खुश रहो, ये सारा गाड़ी से कर कर दो ये इतने वक्त रही सारे इतने वक्त बियाह में गेले मन जब तो कि लेना में आई कथी करे कथी करे अब ये सार पोखरी में ले जाके गोतरिया खिलावे लगू साले के बसल तोरी बहनी तोरी बहनी के लाज मारो। छौरी जी का देख के एना ना खिला नुक बैठा सर जई त हाथ हरी त दे नि नुकै कोमल हो गेल छै, कोमल हो गेल इस रे छोड़ दे रे कोमल हो गेल छै रे पाना बुझाई आम खाय से मतलब हो ने। ओ सार हमर सार क बेसी है बुझली गाम आदमी के आम लगाओ दू साल अच्छा चल ना रुका रुका आम नहीं खेबै चल रुका आम नहीं खेबी कुत्ता उता ना काट ले कुत्ता ई साल गोरे बहिन फाड़ देलको गोरे फाड़ देलको। फिर उल्टा बात सार का जवाब दा ना ए नल्ला में पकड़ के सार हम बता लगू अभी साल हमहू तोरा से कम लयू कवच हुआ लयू कवच हुआ साल दे आम खाइ के रुकी नहीं आम हो के यार कनी इज्जत करी लावा ना तो हम तो आमे खाए तो- आना कले आम खावा मजा ओना काम करबै तऽ ओकर बहिन खाइत बजू तोरा मिलैए देतौ आम खाइत रहिए चूसैत रहिए आम ठीक तऽ लाओ जल्दी सर राजा है सही है इनके जा चला ना बैठा नहीं अरे तू साल ए रे साहब ए पानि में काटि के धेलका तऽ पठा दहलक आम अबुला कहले तू जवान हो गेलू आ तोरा से जेठ रहो तोर बहिन से बियाह करबै तू से रे पूछै छी ना हम अपना भाई के करा दी कहियो काल ससुराइरो जायल करा एहन एहन महीना में बेसिए मिलतो तो तू तो लेट कर देते जो घरे में ले ली लाओ लाओ ने दियौ ने पहिले ओकरा बोरे होतै तऽ हम ओते केला उनका बोरे लऽ के आयल ने नहीं भोरे लोग आयल। देखो तेरे हम कहै छी हमरा तू आ खइयौ ना अहिला हमरा रहिए पितलर बोला के लिए मित्र छी घरे आ आम के जब ई छेड़ी मारल आम छेड़ी मारल आम हमरा दे छी खाय लागिया ये तर में मीठ है स स स कनि के देखो सही आम हमरा दे बड़का लेके आओ ना बड़का ये सही आम है तर में लाल है हम सही हम बम्बई खाए अरे छेरी मारल मुंह हो गया देखो, कथी आम के आम के भाई तो उतरे उतरे हम यहाँ में खाना लौका ले ले बड़का जाऊ दूटा निमन क्यों ना आदमी सा तू सब भक्त दूटा निमन ले रे तऽ कथी ना बड़का लाबू ना बड़का बड़का हमहूँ खायब जाओ नहीं है ये आम है त कतऽ से निमन आम लगैतै देखै छी केहन अहाँ छी पहिला छीछ मन के छी अहाँ। तोरा हम कहै छी सार जाय रह तोहर ससुराल से ये ना, इहे आम ले नहीं। ई ग्राहक ना खाबे यहाँ उजर का आम दे छी हमरा सीख हम कहै बोरा के बोरा होते लेके आयल बोला हमरा ठगे वाला काम ना करा भैया एक बोरे लगाओ बड़े लेके आओ जाओ भौजी जा बोरे ये लगा आम ना खाए जा ना न लाल लखल को छेरी मारल आम हमरा दे बोरे उठा दियो जे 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 मन होती से छाँट छाँट के खेले हमरा ससुराल में कोनो आम के वैरायटी रहे कोनो कमी रहे है फेर पन्नी के लगे ये बोरे लगाओ ना ए तोहर घर वाले ने एक नंबर के छीछ हो सब चाहे तो सब अकेले हम खा जाए हाँ इहे मामला है हम बोरा चाहे हमरा बोरा बोरा लग आओ आ हम दुनू भाई छाँट छाँट के खा लेबै खा लेबै। छेरी हाँ ये तो बोरा लगैतै तब ना बोरा में हम देब कथी बोरा आम के लगैतै तब ना बोरा में देब मतलब पन्नी में आम लगे यार है पनिये में लगाए अरे सर कंजूस खंदा सब जम्मे आम होते बेच लेने आ तब ई छेरी छाड़ल वाला आम हमरा पन्नी में दऽ के पठौलकै ये नहीं फरल है बाजे कतऽ गेलै साहब कतऽ गेलै है नहीं फरल है गाछी में पंखा चला के साफ बैठल होते पंखा के बिल उठि जात हमर निकालो एकरा निकालो जेने लगे रे हम तेने लगे निकाल ए जै साल नहीं फरल है तते साल अहाँ उलहन देबै फरल ना फरल नहीं नहियो फरल नहीं दियो 5 कुंटल आम है बेच के मिलते हमरा हमर ससुर सार एक नंबर के एकर बाप के दूध है के या बौआ सब मजा रहि गेलै बुझलियै कि ना तऽ कतऽ साल फरतै आ भाषण करे अपना किने नाम बोला कथी लागि छै बोला न ओकरा सामने कैले बोले ए बुला तो ए बुला कोनो साल मैं दुनू नहीं फरले हमरा होते बात तू सुन हमरा चुपचाप बम्बई चार गो आम लाओ हम खाए तब ये जाए आगे घरे से है बगली के नहीं बगली एतऽ से कतऽ से बम्बई आम लेतै जे चटबै तऽ नहीं फरले हमर नहीं लागत भाषण करे का गेलै दीपक भैया ए ये नहीं ये नहीं ले हमरे से कुछ जान नहीं निकले चलू निकलू तऽ निकलू ए? घर से सब साल हमर आहा। आम खा खा के मोटा गेलियै और कथी बेगर आम खाने हम जाए ना ए जाय दो कहाँ जाय आम लऽ के कैला आयल ओतने आम लऽ के कैला आयल उठना सार उठना सार चलो बैठ सार चलो बैठ ओतने आम लऽ के कैला आयल सार ओतने आम लऽ के कैला आयल सर आम कहाँ छलै फड़ल से हम आम लऽ के अइयो ए सर आम नहि छलै फड़ल हमरा ठकै छी आम कहाँ छलै फड़ल से हम तोरा आनि दियो झूठ नहि बाज साले बहिनो झूठ बजियो तू साले झूठ बजै छै आम फड़ल नहि छलै नहियो फड़ल रही तैयो तोरा गाछ में से 5 किलो आम होइ ओ मजर छलै बुझलो से बात सही सही से बात बाज हमरा घुमा फिरा के बात नहीं बाज ए सारे आम जे रहै छल त आनि के दू दू गोर आनि के छलै घर में से बात नहीं है बुझलिए हम कम सम फड़ल छलै लेकिन फड़ल छलै लेकिन ओतने आम लऽ के तू कैला आयल आब दीदी कहलक कि बेसी जिद करे जीजा ते द्वारा हम कहले जे से लऽ के जाइ छी हम जिद करे तऽ कथी सड़ल पाकल आम लऽ के औतै ए सारे एक नंबर आम है खेबा लैब दिया लैब दिया ए बैठा न कते छरपटाइ छ त सही सही बात बाज कथी है से हाँ, तऽ हम सहिए सहिए बात कहै छियौ हाँ अपना गाछी पहिले पर नीचा में बैठल छी हमर भाई के एक उ सरलावा आम लऽ के एतै तऽ कथी ओकरा चौकी पर बैठा दिए ऐसा तोरा कहै छौ ने सब बात हाँ हाँ बोला देखो जते अपना गाछी पके आम छलै से सभे बाबू बेच लेलकै आ ई आम जे छल से कोन न कोन अनेरवा गाछी पर छलै जानवर ताहि दुआरे हम तोड़ि के आनि देलियै आ तू जिदे कहा तू नते करऽ लगलो तऽ हमरा मजबूरी में कोनो ने कोनो गाछी पर से तोड़ि ताड़ि के लाबऽ पड़ल ए अनेरवा गाछ के आम खाय वाला लोग छियै हम आँय ई सार सब कथी बुझि लेने हमरा आँय ओते जे उल्हन दै छलियै हमरा तो कथी करू मजबूरी में लाबि देलक तो से बात हमरा कहिते ने कि बेच लेलकै आँय सर से बात बुझतह छौ बुझे वाला व्यक्ति हाय लड़ाइन हमरा चाहबे करी आम तऽ हमरा जे भेलो से मान के देलियो खाना बनि गेलै या हाँ बनि गेलै चलू दिअ हमरा खाय लए चल खा चल चल खा भूख लागल बा बड़ी जोर से खेबो नहीं करिए या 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 ऐसा है बना कर खा ऐसा कथी सारी अनेरवा गाछ के आम लकै आ तकरा हम खाना खाय लए दिअ या निकल सार भाई सार हमरा तोरा अपने टपिए आइ दिन सर जो निकल जो निकल ले सार अपना किन के खाले रखनी हां नहीं नहीं सार के निकालू बम बम में आयल छलै सरल आम देखने सार टोल में होते डंका पीट देने ई सार बेइज्जती करबै ले आयल गो आम लक अनेरवा आम लक ये ओकरा समझाबी ना सार जते खते हम तते कीन के आनि देबै नहीं रह अपना कीने के त लड़की नहीं आ भेल लेकिन ई सार कीन के केले लाओ हम अपने कीन के लाए तब कीने के लाए तब पैसा सार अपना कीन के तो खाए के त आनि लेने नहीं त हमरा फोन नहीं करता हम खाब नहीं खाब ओइसे मतलब नहीं तू अभी नहीं खेबा बेसी दिमाग नहीं हमरा घर में तू अभी नहीं खेबा सार अनेरवा आम के चलते तोहर हमर सार बहनोई के रिश्ता खत्म ए आम के खत्म हो जाए हमर के नहीं होते ना ओ यार भैया ए सार निर्लज है सार लात नहीं लगे है सार हम अपन चप्पल नहीं खाए छोड़ा तो जो सार ले चप्पल ले चप्पल कोनी बा सार तोरा घरे हम नहीं लेंगे सार सार खा के नहीं तोरा सारे आम खाए के सार कंजूस खानदान सब घर में आम बेच ले लगा सरलावा अनेरवा आम कंजूस लगे खानदान के रहने से हम कर छी हां पक्ष नहीं लग हमर हमर बनल खानदान कंजूस है कहां कंजूस से कंजूस बा नहीं नहीं बेचा सब पहले बेचा सब पहले 10 किलो पठा दे तो नहीं ओइ टाइम में टाइम मिली तो बेच ले की भऽ गेल पैसा मिलले से कहियो ना टाइम पैसा नहीं मिलता पैसा के कमी छलै घर में कहते कि हम 20 किलो आम पठाबै छी हमरा 20 किलो के पाइ भेज देब तो साले खाय ले, चलू खाय ले। तो ओतने पाइ ले फिर खा के कीन के खाओ ना हम तो अहाँ कहीं लेबे करबै लेबे करबै आ एक बोरा कीन कऽ। लेबे करबै सब दिन हमर नहिरो पर आश्रित रहिए आम के लऽ के सब साल जरूरी छै तऽ देबे करतै सुनला सुनला सब कहियो ई दीपक के ससुराल से उ सार चोरवा लिया आ आधा किलो आम लेके अलिए छेरी मार केकरो न देलके ये खाय ला एक नंबर सार कंजूस खानदान है ए अच्छा कहाँ भागल जाइ छै कहाँ भागल जाइ छै तू रे के कहाँ भागल जाइ छै रे सार कहाँ भागल जाइ छै हम जाइ छी सार कहो वैसे तोरा कोन मतलब हो खैले- के छै हमर सार आइ खैले पीले कि ना नहीं खैलिया नहीं खैले सार केना तोरा खिया तू हमरा कह हम्म? सार लेबी तू छेरी मारल आम तो तोरा के खिया तू ऐसा हम छेरी वाला मारल ले लिया चाहे कुछो ले ले वैसे तोरा कोन मतलब रे हो सार कोन मतलब हो जो सरी छु दे में आय जीजा के घरे अभी सार तो तू ओहने छेरी मारल आम लेके अभी मतलब कि नहीं। बोरा में टायर पर लेके आबी छिलो ऐसा पूछा छे क्या हमरा से पूछ हम जो तोर जीजा ए मारा सार ओहन जीजा कुंटा के नहीं मदद फाड़ देबे हम, हट। ए, सार सुन ना, सुन ना, जाइ छ कहाँ? चुपचाप हमरा आम खियो तब जाइ। ऐसा तू छे हमर के? हम छियो तोहर जीजा। जीजा? हाँ। कटहर घंटा हमार जीजा बनिए सार नहीं तन पूछे ने पाछा कादन पाछ लागल आबे। रे बेस्ता खानदान के रे साले, दिमाग हौ तोरा आँय? सार मुंह में आ, तर मार चुप दे। चुप चुप, एते हम सब रहलिए बतिया के गेल तोरा दीदी के घरे आम खाए, नहीं आ त- तेने सार तू गोरका, तेने तोहर बहिन करी तुबी रस्सा बुद्धि हौ केकरो? ए, सार, सब जीजा भीख घरे मांगा आते छै। आधा किलो आम लेके सार तेने तू भीख मांगा, तेने तोर सारो दोष हो से भीख मांगा है। दू दू बोरा आम दे छलियो सब सरवा, आ एम की बेर नहीं हम भेले के आम। कहाँ से, हम के कहाँ चल गेल दोबारा? नहीं भेले त हम कतौ साइन के दियो। कहिला न भेल हुआ? हाँ। कला न भेल आम? हां सार, तोरा से पूछ के होती आम। हमरा से पूछ के हो चाहे न हो, तोरा दोबारा आम लेके आबे रहलु। हाँ। न भेल तो सार किन के लेते। हाँ, सार। खाली हाथ चले ले। देले छौ कुत्ता डौआ। जी का, कुत्ता जी का नेंगरी डोले त चले ले सार। हाथ देबो हम। कते आन दे रे, कते आन दे सर ए, साला एक जगह है सारे, रुक सर। अभी सर जाबू गांव में फिर एगो के लिए उठा के कथी करबी रे? चल चल चलो सर, हाँ। चलो केना धक्का मुक्की करी छी? मथरे से सर खराब कर। ए आइला न त बोती। ऐ सार, ऐ हमरा भूख लागल कि सर तोरा भूख लागल? आय हमरा नहीं खाए देल के कि खाए देल के, ओइ से तोरा कोन मतलब तो है? उहे बात न समझल छी रे सार, दीदी जीजा लागी लेके आयल रहती दही चूड़ा जोड़े आम तो तुहू खा लेते, आ सार खा के पेट रही तू फूल। नहीं लेबै। कहाँ? नहीं लेबै। सटकल हो सार। नहीं, हाँ सटकल है। दिमाग ने हमर खराब कर, हम कह दै छियौ। चल ना सार खिया दै छियौ हमरे। सार तू ही खा ले जो। ठीक है बुझा दीपक भैया नहीं खिएले जो सार एकरा। तू ही खा ले जो। ए सार, ए, रुक रुक, ए जो ना। चला न त हम कहाँ जाऊ? कहै छी एगो जीजा भगा देलको त गाँव में तोरा एके गो जीजा, कय गो जीजा? सार, हम कोनो जीजा घरे खा लेती। छोड़ दो ना तो सार, हम कह दै छियौ। चला ना हमरा घरे खा लिहा। गाड़ी पहिर के निहार। चला ना तू हमरा घरे खा के जाइ।